हम एक बेर पुनः अपनेके सन्मुखमे छी आ बड्ड आह्लादित आ उत्साहित छी, किएक तऽ जहिया कहियो हमरा ई मौका भेटैए कि पवित्र पोथी बाइबिलसँ अहाँके सङ्गे किछु गप करी तऽ हम अन्दरसँ हृदयसँ बहुत उत्सुक भऽ जाइत छी, आह्लादित भऽ जाइत छी, हर्षित भऽ जाइत छी, किएक तऽ परमेश्वरक वचनसँ हमरा बड्ड आनन्द भेटैए। अहूँ सब जे हमरा एहिठाम लिखैत छी ताहिसँ पता चलैए कि सचमे अहूँ हर्षित भऽ जाइत छी, आनन्दित भऽ जाइत छी। बहुत बहुत धन्यवाद। चलू आगाँ बढ़ू। आगाँ देखै छी हमर जिनगीके उदाहरण के भऽ सकैत छथि, हमर जिनगीके आदर्श के भऽ सकैत छथि? तऽ प्रभुके एकटा दास बहुत उत्साहित भऽ कऽ कहै छथिन कि अपन जिनगीके उदाहरण, अपन जिनगीके आदर्श प्रभु यीशु मसीहके बना लिअ। किएक तऽ प्रभु यीशु मसीह गारि सुनिकऽ गारि नहि पढ़ैत छलखिन, मार खा कऽ बदलामे मारैत नहि छलखिन, मुदा हुनका माफ कऽ दैत छलखिन। जेनाकि हमरा लोकनि ओहि घटनाके हम बहुत बेर बतौने छी, आइयो बतायब। जहन ओ सूलीपर छलाह, लोकसभ हुनका बेकसूर सूलीपर चढ़ा देने रहनि आ प्रभु यीशु मसीहके सम्पूर्ण रीतिसँ समाप्त करबाके उपाय कऽ देने रहनि। तऽ सूलियोपर चढ़लाके बाद ओ की कहै छथिन कि हे पिता, एहि सब गोटेके क्षमा कऽ दियौक, किएक तऽ ईसभ नहि जानैत छथि कि ईसभ की कऽ रहल छथि। क्षमाके महान अनुभूति, महान उदाहरण एहिसँ बढ़िकऽ अहाँके नहि भेटा सकैए। हम तऽ बहुत अध्ययन करैत रहै छी, मुदा एहि तरहके क्षमाके घटना, एहि तरहक क्षमाके उदाहरण हम कतहु नहि तऽ सुनलहुँ हेँ आ नहि तऽ पढ़लहुँ हेँ आ नहि तऽ देखलहुँ हेँ। सोचियौ, जे सब हुनका सूलीपर चढ़ा देने रहनि ओही सब गोटेके लेल ओ अपन पिता परमेश्वरसँ प्रार्थना करैत छथि कि हे पिता, एहि सब गोटेके क्षमा कऽ दियौक, किएक तऽ ई सब नहि जानैत छथि कि की कऽ रहल छथि। अज्ञानताके गप ओहिठाम बाजैत छथि। हम अहूँसँ कहब कि बहुत बेर हमरो सब, बहुत बेर हमरो सब अज्ञानतामे एहि तरहके गप कऽ दैत छी। तैँ सावधान रहू। पतरस कहै छथि कि सावधान रहू, एहन कोनो काज नहि करू जाहि काजसँ पिताके तकलीफ भऽ जाय अहाँके प्रति। जँ अहाँ चाहैत छी कि अपन जिनगीके एक उदाहरणक जिनगी बनाबी तऽ प्रभु यीशु मसीहके अपन जिनगीके उद्धारकर्ता बना लियौ, अपन जिनगीके सनेस बना लियौक, अपन जिनगीके कार्यवाहक बना लियौक, अपन जिनगीके आदर्श बना लियौक। जँ ई बात सीख गेलहुँ आ सीख जायब तऽ अहाँके जिनगी धन्य भऽ गेल। हम कहब अहाँसँ नीक केओ नहि। ई बात अहाँ बुझियौ, अहाँसँ नीक केओ नहि। भने भऽ सकैए कि अहाँके पड़ोसी कहैत होइत कि बड़ खराब मनुख छथि, दिन भरि प्रार्थनेमे लागल रहैए, ई खायत की, कमायत कखन, है ने, धियापुता की खियौता, ई तऽ सदिखन प्रार्थनेमे लगल रहैत छथि, सदिखन प्रभुके लेल गीते गाबैत रहैत छथि। भऽ सकैए एहि तरहक ओलहना आँखि सुनाइ पड़ैत होइत, मुदा जँ अहाँ ई काज कऽ रहल छी, हम ई नहि कहलहुँ कि अहाँ काज नहि करू, हम से नहि बाजि रहलहुँ, ई कने गलत नहि बुझब। काज जरूर करबाक अइ, किएक तऽ बिनु काजके केओ परमेश्वरक प्रसन्न नहि कऽ सकैत छथि, सेहो पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि कि कर्मके बिनु केओ प्रभुके प्रसन्न नहि कऽ सकैत छथि। तऽ जाबे धरि एहि धरतीपर एहि देहीमे छी, काज तऽ करैए पड़त। मतलब की भेल कि हर परिस्थितिमे कोनो हालातमे अहाँ छी, कोनो स्थितिमे अहाँ छी, प्रार्थना के जिनगी अहाँ बिता सकलहुँ, मने मन प्रार्थना कऽ सकलहुँ। तऽ एहिसँ की हैत कि अहाँके काज करैमे बड्ड मोन लागत। दोसराके प्रति खिन्नता अहाँके जिनगीमे नहि आबत। अहाँ ई कऽ कऽ देखियौ जे हम बता रहलहुँ। जँ अहाँ काज करैत कालमे अन्दरे अन्दर प्रार्थना करैत रहबै, अन्दरे अन्दर हृदयमे बाजैत रहबै, हे प्रभु हमरा सङ्गे रहू, हे प्रभु हमरा सङ्गे रहू, हे यीशु हमरा पर ध्यान राखू। जँ अहाँ मने मने कहैत रहबै तऽ हम अहाँके सिखा दै छी, केकरो प्रति अहाँके मनमे खिन्नता नहि आबत, केकरो प्रति अहाँके मनमे घृणा उत्पन्न नहि होयत। मुदा जँ अगिला किछु खरापो काज कऽ देत अहाँके विरोधमे, एहिके बादो अहाँ हुनका श्राप नहि देबनि, हुनका गलत नहि कहबनि, किएक तऽ अहाँ परमेश्वरक प्रेमके जानि गेलहुँ। जेना हम कहलहुँ आरम्भमे कि प्रभु यीशु मसीह केहन व्यक्तित्व छलाह, गारि सुनिके गारि नहि दै छलखिन, मार खा कऽ बदलामे मारैत नहि छलखिन। तऽ एहि तरहक उदाहरणक जिनगी, एहि तरहक मनुखके, एहि तरहक प्रभुके अपन जिनगीके आदर्श बना लियौ। जहिया अहाँ ई सीख जायब आ सिखलाके बाद जहिया अहाँ एहि बातक अपन जिनगीमे लागू कऽ देबै, तहन अहाँके ओ आनन्द, स्वर्गीय आनन्द भेटत आ तकरा बादे अहाँ नीक रीतिसँ मसीह जिनगीके जी सकलहुँ। किएक तऽ प्रभु चाहैत छथि कि ओ अहाँक जिनगीके आदर्श बनथि, ई हुनक इच्छा छै। आब हम विदा लऽ रहल छी।